कि हर लड़की भी ना प्यार को सीरियस लेती है, 100 में से 90 को धोखा देती है। अब कुंवार नहीं छिए तब ई गाना थोड़े गया कि हम कुंवारे में गलती त कैले बानी, ई त थोड़े कह सकै छी, अहाँ गइयो बस। ये छोटकी भौजी लगबू जोगा, आब न रहबे हम कुमार, नहीं जानी हमरा ई की भ गेलैये। जते गोटे हमरा सबके पार्टी में छियै दुनू हाथ उठा दियौ तऽ, और ताली बजबैत मस्ती में आहा बहिन सँ हमरा लव भ गेलैये, आहा बहिन सँ हमरा लव भ गेलै। ये छोटकी भौजी लगबू जोगा, आब नहीं रहबै हम कुंवार, नहीं जानी हमरा ई की भ गेलैये भौजी, आहा बहिन सँ हमरा लव भ गेलैये भौजी, आहा बहिन सँ हमरा लव भ गेलैये। छोटका बौआ बड़ छी बेकार, एना नहि लागत कोनो जोगार, सौंसे गाम में किशोर भऽ गेलैयो। सौंसे गाँव में नहि, अहियापुर में शोर भ गेलै। आ सौंसे अहियारपुर में ईश्वर भऽ गेलैयो। अहाँके पार्टी उम्हर छथि भौजी। एक बेर ताली बजबियौ तऽ अहाँ सब। ए, ताली बजेबै, ई ताली अहाँके छै ने, महिला के ताली है, पुरुष वाला ताली देखबै। देखाओ। कि पत्थर को पीस देने से कभी मैदा नहीं हुआ, पत्थर को पीस देने से कभी मैदा नहीं हुआ, और यहाँ के लोगों को जो झुका दे सब माई का लाल कोई पैदा। सुनलिए इत इत झांकी या पूरा फिल्म देखबै। देखाओ, देखा देखा दो, दियौ। देखा दो एक बार, सब लोग हाथ उठा लियो जहां जहां छे सब आदमी, बोले बोले भोलेनाथ की। ए सुनलिए तऽ जतबे गोटा रहथिन ततबे गोटा ने ताली बजेथिन यौ। अहाँ के महिला में दू चार आदमी पुरुष बने के कोशिश कर रहा। एक बार ताली बजा दियौ तऽ अहाँ सब। आ सौंसे अहियारपुर में ईश्वर भऽ गेलैयो, हमरा बहिन के बियाह भऽ गेलैयो, हमरा बहिन के बियाह भऽ गेलैयो। अच्छा ई कहू, अहाँ के गांव कहाँ भेल? दरभंगा जिला नया गाँव। तऽ दरभंगा तऽ हम जीजे जी ने भेलहुँ अहाँके। ई हमर जीजाजी भेलखिन। तऽ मधुबनी शादी भेल तऽ जीजे जी ने भेलहुँ। आयो पैर छू कऽ प्रणाम करै छी, भाईजी कहै छी तऽ कहै छी जीजाजी। आब भाईजी वाला रिश्ता भूल जइयो, जीजाजी। हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलैयो। ई की कहै छथिन से बुझलही? की? मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल जल पान होइए, हमरा सासुर में बड़ मनदान होइए, हमरा सासुर में बड़ मनदान होइए। मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर, मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल जल पान होइए, हमरा सासुर में बड़ मनदान होइए, हमरा सासुर में बड़ मनदान होइए। एक चीज ले माफी चाहे छी, वर्षा भ रहल है, सब कलाकार के एंट्री लगाबो के छै। वेरी गुड, वेरी गुड। चूंकि वर्षा हो रहा है, अगर वर्षा ज्यादा हो जाएगी इंद्र भगवान गुस्सा हो जाएंगे तो ठीक, कलाकार- ठीक, निश्चित, ठीक बात, फिर दोबारा, भैया भैया फिर दोबारा हम आप लोगों को बुलाएंगे मंच पर, फिर लोग रहेंगे, आज जाने वाले कोई नहीं है। कोई नहीं है, कोई ये नहीं। बेगूसराय समस्तीपुर जिला के लोग हैं। बेगूसराय जिला घर बा तऽ कोन बात के डर। एगो हमरो गाना आबऽ वाला छै। हाँ। हमारे बीच रोशन सिंह म्यूजिक डायरेक्टर जो कि बहुत अच्छे कलाकार हैं, कमरिया पतरे पतरे वो भी गाए थे अभी अक्षरा सिंह जी के साथ, जो बवाल हुआ था उसका। वो भी आए हैं, तो हम चाहेंगे कि आप थोड़ा सा बारी बारी से नीलम सागर जी जी, हमको जी, बुलाएं मंच पर। हाँ, नीक लागल हुए तो एक बार जोरदार ताली बजा देबै सब गोटे। बहुत बहुत धन्यवाद। डांसर लोग भी आई है, डांस करवाए अभी तक। हेलो, बुलाइए कलाकार को, सबको बुलाइए मंच पर। हम बहुत ही अच्छी एक्ट्रेस स्वीटी जी जी, आप अगर तैयार हो गई हो तो अति शीघ्र मंच पे आने का कष्ट करें। और अनाउंसर साहब से हम चाहेंगे आप लोग थोड़ा हम लोग को परेशान कम करिए, आप लोग हाँ बोलिए। हाँ, बिल्कुल बिल्कुल। वाह। आइए भोजपुरी जगत के एक बेहतरीन खूबसूरत सी आवाज के मालकिन आपके बीच है आने के लिए है तैयार।